हैया मौसी गाँव लऽ जाइ छी अहाँके भगा के। हैया मौसी गाँव लऽ जाइ छी अहाँके भगा के, अहाँके बाप से चोरा के, अहाँके भाई से चोरा के, हम अपन बाप से चोरा के, हम अपन भाई से चोरा के। डार्लिंग, हाँ। कहली कि जब दुनू गोटा भाग के मंदिर में बियाह कैये लेलियै हँ, हाँ, तऽ टेंशन के कोनो बात नहीं है। चलू, हमर मौसी एक नंबर के दबंग है, ओकर नाम चलै है जिला जवान। आइयो। हाँ। देखियौ, हमरा भगा के तऽ लऽ छी मौसी गाँव, अगर जे थाना पुलिस कऽ देतै तब की करबै? अरे डार्लिंग, हम अहाँ से प्यार कैली, हम अहाँ से बियाह करब रे। कोनो मैटर होतै तऽ दुख सुख दुनू आदमी के सहे के, अहाँके हम एना छोड़ देब? अहाँ चिंता नहीं करू, अहाँ चलू ने। ठीक छै, चलू। आ उनको भी मौसी के पास में कोई नहीं रहे, मौसी अकेले रहे, एकदम कोई मानदान में कोई कमी नहीं। अकेले रहै छथिन? हाँ, चलू आगे वाला रास्ता में चलू। बाप रे बाप, पेठिया में तेते भीड़, तेते भीड़ जे की कह, आ तेतबे ओहि तरकारी सबमे आग लागल। बैगन खाक पाची जे बाड़ीमे के होइ छै जे उपजै छलैया, फड़ै छलैया, तऽ लोकके ढाकिए ढाकिए दऽ दै छलियैया, से 80 रुपैआ किलो। परोड़ जे हमरा ओहि चचरी पर फड़ै छलैया, लोकके दऽ दै छलियै खोइछे खोइछे, से 120 रुपैए। बाप रे बाप, आदमी मनुख जिंदा रहतै कि मरि जेतै? आँय, एते महंगा जे तरकारी खतै? तऽ की कैलियै, प्याज आलू लऽ के चलि एलियै। हमर कहै छी अवस्था नहि यऽ कि आब ओते महंगा तरकारी हम खायब। पहिने वाला समय आब नहि रह गेलै, बड महंगाई। चल आ चल। कोन गली कुची में हम घुमा रहल छी न से नहि जाने। बहुत अंगना है मौसी के, आ झूठे के गली कुची कैले। इएह अंगना छै? हाँ, एहे अंगना। आ एहे हमर मौसी है। गोर लागिए, गोर लागै छियै मौसी, गोर लागू, गोर लागू। गोर लागल छी। मौसी? हाँ, तोहर बहिन पुछियौ। बौआ रे लुखा, तू? हाँ मौसी। रे, ककरा धिया पुता के लऽ के बौआइ छै? मौसी, धिया पुता नहीं, धिया पुता देवे वाली मानी तोहर पुता हुआ है। पुता? हाँ। अरे, दिमाग तिमाग खराब भऽ गेल छौ तोहर? हाँ? के? कहीं हम सपना तऽ नहि देख रहल छी? जे तो सपना नहीं देखे छी, तो सब कुछ हकीकत देख रहली है। मौसी, हम एकरा से बहुत प्यार करैत रहियै, एहो हमरा से बहुत प्यार करैत रहे। न हमर घर के लोग मानलक आ न एकर घर के गार्जियन मानलक, तऽ भाग के मंदिर पर बियाह कऽ लेलियै। आ कहलियै कि जे अखनी कहाँ भटपुरा कऽ, तऽ कहलियै तोरे हियाँ तऽ कोइ नहि रह, तू अकेले छै, तऽ चलि एलियै। रे बाप रे बाप रे, हमर बहिन के ते सपना सजेने छलियै रे दाई कि डीजे बजा के बेटा के बियाह करब लुखवा के, आँय, खूब नाचब धूमधाम से। जिंदगी के आखिरी ख्वाहिश ये लुखवा के बियाह कऽ लिए या सब किछु हमर अरमान पूरा भऽ जाए। आ से हमरा बेमार बहिन के कहै छी जे हाथ के बेमारी छै, बेचारी फक फकाइत रहै छै, तकरा मुंह देख के माया नहीं लगल जे एते बड़के कदम उठा लेली रे सलटिटहा। गे मौसी, आजकल ई सब बात आम भऽ गेलै, बुझलियै? सब ई काम करै छै। हाँ, आजकल ई बात सब आम भऽ गेलै या, लेकिन ई कहै छै इसरंगेपुर के कहै छै कुल खानदान के बदनाम भऽ गेलै या से। अरे, किछो नहि तऽ 6 महीना हल्ला होतै, फेर सब सबके सब। 6 महीना हल्ला होतै रे सारा दुआ, कम से कम बाप के पगड़ी के तऽ लाज रखने रहितही। हाँ? केहन छै मौसी? रे, हमरा बहिन के अरमान पर तऽ पानि फेरे देलही, लेकिन हमरा दुआरी पर की करै ले? हमर गांव बहुत खूंखार छी रे सारा दुआ, रे सारा दुआ। हमरा गांव में हाले फिलहाल में एकटा छौड़ा छौड़ी भाई के बियाह करने छली, तेते दरोगा पुलिस ठेल देलकै जे हद्दक से भेल रहे ककरो घर में ई तांडव, आ हद्दक से हम 3 दिन चूल्हा नहीं जोड़ली, खाना नहीं बनैली डरे। गे मौसी, के तू कते बात के नाम ले छै, चुप ना, लोग सुनतो तऽ सही में कहतै अथी भनक उनक हो जेतै। शांत से रह। आइल हिया तऽ रास्ता पर हम दै दिया नहीं देखने होत? आँय? देखते होतै। ऊ हमर मछली दिया दिन जे देखने होतै, ऊ मन जनौनी तऽ पहिले डिबिया लेके होतै अंगने ओहि अंगने जाय, जब ओकर ओकर कोनो अलग या फल्ला भेलै या चिल्ला भेलै या अंगना में कनिया बर ढुकलै या उ सब किछु हमर धो देले। तो है अहाँ के छी? अहाँ के लाज नहीं भेल? आँय? लाज कथी ला होतै? बियाह कऽ के एलियै हँ तऽ लाज जे हमरा बहिन पुत के जिंदगी तबाह करै छी अहाँ, ककर धिया पुता छी? तबाह हम कथी ला करबै? अपना पसंद से बियाह केलकै। पसंद से बियाह केलकै तऽ कम से कम देखतियै ने छौड़ा कते बड़के छी, अहाँ कते बड़के लोक छी। अहाँ धिया पुता छी ककरो, बुझली? धिया पुता। चल जाउ अपना घरे। हम कतऽ जायब? हम कतौ नहि जायब। ना शादी मौसी। बियाह कनिया कनिया आ कथी बड़ के खेल नहीं छी। गे न, एकरा बिना आब हम जीबौ न हमरा बिना आब ई जीतौ। बाप रे बाप रे दाई रे दाई कहै छै ओकरा बिना नहि हम जीबै आ नहि ओ हमरा बिना जीतै तऽ जो उम्हरे जी है दुनू के लेल आ दुनू तो तोरा लेल मरतौ हमरा नहि चाही बस रात भर आँय? रात भर हमरा रोए दे हमर घर वाला पूजा करा के अखनी आयत आ जो सुनते की सटी ढाल ये लुखबा ककरो भागा के लऽ के एतऽ लैया घर दुआर अपन छोड़ के उ तऽ चितान गिरतै एकरा ब्लड प्रेशर के बीमारी छी चुप ना मौसा के नहीं पता चले दिया हम घर में रहो 4 बजे हम निकल जेबो घर अरे एने सुनू तऽ की अहाँ कहै छल हमर मौसी बड सुंदर है चल ना बड मानै छियै उएह घर में रह आब कतऽ रहबै अखनी भगवैया से अरे चुप ना हमर मौसी एनते हल्ला करे है माया दारू है अंदर चुप मान जेतै रे छोरा लुखाइ नहि आता हाँ एमहर सुन तऽ सरदुआ बाज बाप रे बाप हमर बहिन तऽ सुनते हम मरि जेतै दूर हो जा बाज ना देखऽ मे धिया पुता जकाँ लगै छी छौरी धिये पुता छी सही मे की की केना छी कते उमर छी एकर मौसी एक उम्र 13 साल है। 13 साल? हाँ। तब रे दाई, रे दाई, जुलुम भऽ जेतै रे दाई। रे नाबालिग वाला केस तऽ बढ़िया से रे लताऊ रे। एकर बाप दाई तऽ दिया लेके खोजैत होतौ डिबिया लेके एम्हर ओम्हर। रे सरदुआ, रे सियान, तोरा नहि भेटल रे धिया पुता के लऽ एलियै उड़ार के तो। जे मौसी, चुप ना, हो गेलै हमरा किन्तु रात भर एकदम रात भर नहीं, 2 बजे के बाद तो फटक खोल देबो, चल जइहे। ठीक ठीक। जो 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 घर में जो। बाप रे बा। चल। रे हमरा तऽ मन होइया की करू नहि करू। ए बाबू, रुको। चौपट पंडित का घर कौन सा है? अच्छा, यही है। ठीक है, जाओ। बाप रे बा, कते बड़का जुलूम सरदुआ हमर बहिन पुत कऽ के चलि एलै से नहि जान। आब हमरा संगे की हैत नहि हैत से हमरा टेंशन से नींद नहि पड़ैया। सुतऽ गेलियै तखन से 2 गो बीपी के तऽ गोटी खा लेली आ नींद नहि पड़ैया। मन छटपट छटपट करैया। की हेतै नहि हेतै से नहि जान। रे लुखा, की फुरलौ रे? रे लैलिया चौरी भगा के। एतऽ तऽ हमर जेना कान कटतै से कटबे करतै। ओतऽ मतारी बेमार छौ, हार्ट के पेशेंट छौ। हमरा बहिन के की बीततै रे दैबा? बाप रे बा। कोई है घर में? दरगोजा जी। है, कोई है घर में? हाँ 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 हाँ, छियै जी। की? प्रणाम, प्रणाम। हाँ, प्रणाम उनाम बाद में करना। सुने हैं यहाँ पे कोई लड़की लेके आया है। की कहलियै? कोई लड़का यहाँ पे लड़की हमरा लेके आया। दूटा, देखियौ दरगोजा जी, हमरा दूटा बेटे अछि आ ओहो नानी गाममे छै। हमर आदमी छै, पंडितारी करै छथिन, बेचारा जजमान में छथिन। असगर छी, बीमारी के दे बीपी के दवाई खाइ छी ने, ताहि ला नींद नहि पड़ै तऽ टहल बुल करै छी। रास्ता भटकि गेलियै? रास्ता नहीं भटके हैं। हमारा वहाँ थाना पे सूचना मिला है, यहाँ पे जो है कोई लड़का लड़की लेके आया हुआ है। लड़का लड़की? अहाँके एते बड़का जुलूम वाला बात बजै छी, छी दरगोजा के पोस्ट पर एते बड़का झूठ बजै छी? हम झूठ काहे बोलेंगे? लड़का का नाम है लुखा कुमार और लड़की का नाम है चुनमुनिया कुमारी, समझे? अरे तोरी के, ओहि सौतीन के बेटी के नाम तऽ नहि जानै छी जे चुनमुनिया कुमारी छी कि नहि, लेकिन लुखा कुमार तऽ हमरा बहिन पुत के नाम छै। क्या फुसफुसा रही है? माथ दर्द होइया, बीपी के दवाई खेने छी दरगोजा जी। सच सच बताओ, यहाँ पे कोई लड़का लड़की आया है? ना, अहाँ किरिए, अहाँ किरिए दरगोजा जी, हम अपने टेंशन में छी। ए, हमारा क्रिया का खा रहा है? ईमानदारी से। हाँ? हमरा ओते की हेतै? क्यों इतना झूठ बोल रहे हैं? घर में छानबीन करे अभी जाके। देखियौ। हाँ? देखियौ दरगोजा जी, अहाँ छानबीन कऽ सकै छियै, लेकिन हम मना एहि दुआरे करै छी कि हमरा सब घर में मधुमाछी के छत्ता लागल छै, कहीं खस पड़त माथ पर तऽ। जाओ जाओ, पहले देखो अच्छा से। ककरा? होगा घर में, देखो। ककरा देखिए? हमको यहाँ जो रिपोर्ट मिला है, यहाँ पे लड़का लड़की आया हुआ है, तो तुम कोई लड़का लड़की देखो। नहीं, कोई लड़का लड़की नहीं है। अरे साला, ये तो यही लड़का है। बाबा। बाबा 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 बाबा। ए बाबा, तोरा के कहीं को निकलल रे? हम की जाने गेलियै तोरा पता होगा है मौसी, हम तो बोले तोरा भऽ गेलौ कुछो लाल दो। ए, क्या फुसफुसा रही है? हाँ, देखो पहले, यही लड़का लड़की है ना? हाँ, देखो, यही है ना? तुम ही है ना रे? हाँ? जी। हाँ, ये तू ही है ना? है कि नहीं, बोलो। जी। कितना तुम बात को छुपाई है? हाँ? चलो, तीनों का तीनों चलो। देखियो तीनों साथ में चलो। वो बात लगाने का कोशिश मत करो, समझे? तीनों का तीनों साथ चलो, चलो चलो। अरे चलता है रे, देखेगा अब ये। चलो। सब गलती छौ तोरे।